करू पैसे जेता। विद्यापति सेवा संस्थान के यजुआर शाखा के सब पदाधिकारीगण, कार्यकारी अध्यक्ष बाबू साहेब ठाकुर जी, सचिव विनयानंद जी, मंच संचालन करैत नीरज ठाकुर जी, मंच पर विराजमान हमरा मुजफ्फरपुर के सम्मानित सांसद आदरणीय श्री जय नारायण निषाद जी, एहिठाम विराजमान अजय निषाद जी, एहिठाम विराजमान हमर मित्र, हमरा संग 10 से 15 तक से वो विधायक रहल, एहि जिलाके अध्यक्ष श्री राम सूरत राय जी, बोचहा के माननीय विधायिका बेबी कुमारी जी, जिला परिषद के पूर्व सदस्य अर्चना जी, प्रवक्ता राजीव जी, जिला उपाध्यक्ष अंजना कुशवाहा जी, आदर्श कुमार जी, प्रवीण जी, राम प्रवेश जी, संजय चौधरी जी, अमित शर्मा जी, अशोक शाह जी, शोभेंद्र सिंह जी, सुमन नाथ जी, जोगेंद्र सहनी जी, रामश्रेष्ठ सहनी जी, नवीन ठाकुर जी, नंदकिशोर यादव जी जो युवा मोर्चा के अध्यक्ष हैं, कृष्णा देवी जी, नंदलाल आजाद जी, रीतलाल पासवान जी और बगल के जाले के विधायक जीवेश जी और दरभंगा जिला के युवा मोर्चा के अध्यक्ष जी, हमरा विभाग के मुख्य अभियंता जी, हम जनै छी जे ओ कतौ ओ बैसल सुनै छथि, चीफ इंजीनियर छथि हमरा विभाग के, लेकिन ओ दूर दूर छथि। ए सी सेहो हमरा संग सवेरसँ छथि, कतौ बैसल हेता, एग्जीक्यूटिव तऽ छथिए, कतौ ओ सब बैसल छथि, हुनको प्रति आदर व्यक्त करैत सामने बैसल जजुआर गाम के सम्मानित साथीगण, माता बहिन लोकनि, हम तऽ आयल रही जे विद्यापति समारोह छै, लेकिन नीरज जी सब बजा लेलनि तऽ राजनीतिक भाषण लम्बा चौड़ा भेलै। 5 मिनटके बदलामे 1.5 घंटा भेलै। 4:30 से शुरू भेलै, 4-5 4 बजे शुरू भेलै, 5:30 बजे छै। हमरा 4 बजे जेबाक छल, लेकिन जहन अहाँ बजा लेब तऽ सुनऽ तऽ पड़त। मंच पर बैसल रहब तऽ ककरो बजायब, ओकर बात तऽ सुनय पड़त। लेकिन अगर ई माने नहि छै जे हम ओकर जवाब दी। लोग बुझै छै नरेंद्र मोदी 70 साल बाद ई देश के शासन संभारला है। 15 साल ककर शासन रहे, के ककरा संग अछि, ककर सांसद है, गरिएनाइ आसान छै, केनाइ भारी छै। जे करै छै वएह जनै छै। जे गारि पढ़ै छै ओ ककरो गरिया सकैए, सभक दोष अनके लगा सकैए, ओकर हम चर्चा नहि कऽ सकै छी। के की केलक, जे मिल छलै ओ मिल सब ठीके बंद भेलै। हम तऽ इहो कहै छी, आजादीसँ पहिने मधुबनी जिलामे लोहट सकरी रैयाम मिल रहे, ककरा समयमे बंद भेलै, के अगुआ रहे? या अगरा पिछड़ा के राजनीति शुरू भेलै ने, ओ विकास के राजनीति रहे की? अहाँ ओकरा प्रणाम करू, ओकरा गोर लागू। अरे ककरा के रोकैया? जे रामायण पढ़ऽ चाही सब पढ़ू, जे विद्यापति गाबऽ चाही सब गाबू, ककरो केओ रोकने है की? हल्ला वेद पढ़ि लेलक, पढ़ऽ नहि देलक। आब तऽ केओ नहि रोकै छै, एके रंग स्कूल छै, सब जाइत पढ़ू। वेदे पढ़ने विद्वान होइ छै तऽ ककरो केओ रोकैया की? सब पढ़ू, लेकिन पढ़ऽ नहि देलक, हमरा बाजऽ नहि देलक। एकटा बहाना कऽ के एकटा रेखा खींचल जाइ छै समाजमे, विभाजनक रेखा। विभाजनके रेखा खींच कऽ के एक समाजके अपमानित कऽ के वोट बैंक बनायल जाइ छै। भारतीय जनता पार्टी हमरा लोकनि, हम राम सूरत राय आ जीवेश्वर ओकर विरोधी छी। हम तऽ सबका साथ सबका विकास मे विश्वास करै छी, सबक साथ लै छी। हमर नेता छथि नरेंद्र मोदी, ओ एक दिस गरीब के चूल्हा के चिंता करै छथि जे ओकरा घर में केना हर दिन भोजन बनेतै, लए गैस कोना हेतै, दोसर दिन अमेरिका जाकऽ भारत के डंका बजाबै छथि। हमर नेता छथि नरेंद्र मोदी, एक दिस बात करै छथि जे आजादी के 70 साल बाद सब हरिजन सब समाज के घर में पैखाना नहीं बनलै, ओकर चिंता के करत? दोसर दिस ओ दोसर दिस सर्जिकल स्ट्राइक करै छथि आ पाकिस्तान के छक्का छोड़ाबै छथि। हम तऽ ककरो एक समाजके बात नहि करै छी, लेकिन बहुत से एक समाज दू समाजके बीचमे विरोध कऽ कऽ विभाजन रेखा खींच कऽ ई समाज तऽ कनिए छै, बुद्धिजीवी भले रहतै कि सब गरिया देबै तऽ वोट भेट जायत। एकर राजनीतिके हमसब विरोधी छी। हम तऽ समग्र समाजके साथ करै छी, वोट दिए वोट नहि दिए। और नरेंद्र मोदी निश्चय कला है कि 2019 के चुनाव में जब भारत के एक गांव बाकी नहीं रहते बिजली के, भारत के हर गांव में बिजली लगते, ई नरेंद्र मोदी के संकल्प जजुआर में नहीं लगले। ऐसा के बहुत लोग के बहुत कारण छे, बहुत गांव में नहीं लगले। बिहार के समग्र गांव में 19 से 18 के दिसंबर तक बिजली लगते, क्यों नहीं रोक सके छे। 18 के एक महीना पहले यार हम आबि जाइ छी, फलाना से भेंट करै छी, फलाना के भेंट करै छी। एहि में जे राजनीति छे तो करैत रहू, यह राजनीतिक अंत नहीं छे। राजनीतिक राजनीति तऽ चलैत रहतै, लेकिन ई मंच ओहि बातक मंच नहीं छे। ई मंच छियै विद्यापति के बारे में बात करी, समाज और संस्कृति के बारे में बात करी, और समाज और संस्कृति ले हमरा लोकनि इकट्ठा भेल छी। और हमर समाज और संस्कृति बहुत श्रेष्ठ, बहुत श्रेष्ठ, एते श्रेष्ठ हम नहीं देखलिए अपना गाम में। पंडित जी के जो विनयानंद जी बैसल छथि, केओ प्रणाम कर जाइत पूछि के कहथिन जे ई पासवान के आशीर्वाद दे दे, गोर लगे छी पंडित जी, नीके रह। कहाँ कहलखिन बाभन से तोरे टा पढ़ना आशीर्वाद देब, बाकी जाति के नहीं देवे। लेकिन बाकी लोग ई निर्णय केलक जकरा गरिया ही बहाने। समाज के संग राखे के जरूरत है, समग्र समाज साथ रहते। हम विस्तार में जाए तो आगाँ बढ़ि जेतै बात, तें ओकरा हम आगाँ नहीं करऽ चाहै छी। हम चाहै छी कि हमर संस्कृति पर खतरा छै, आइ एतऽ आबि जायब केना ई समाज टिकतै। आइ काल्हि हम तऽ विस्तारसँ आन बातक चर्चा करै छलहुँ ने, समय नहि रहलै, माहौल नहि रहलै, तैँ विपरीत रंग माहौल छै। हम एतबी कहब जे विद्यापति समग्र समाज लए काज केला, और यह तऽ समाजक संस्कृति छै। एहिठाम कहलखिन जे आइयो विद्यापतिक जे गीत अइ से समग्र समाजमे गायल जाइए। कखन हरब दुख हो हम भोलानाथ ब्राह्मणे टा गबै छी कि समग्र समाज गबै छै? ताहि दुआरे हमसब समग्र समाजके केओ यदि करऽ चाहे के रोकै छै? आइ के बात होइ छै, लेकिन जहिया संविधान बनल हेतै, संविधान निर्माता अम्बेडकर जी के सम्मान नहीं देलकै तो संविधान सभा के ड्राफ्ट कमेटी के सेक्रेटरी कोना, कन्वेनर कोना भेला? तो कन्वेनर भेला तहन ने संविधान बनलै। आइ जो सामाजिक न्याय के बात करैए, हमर जे संविधान निर्माता छथि ओ निर्णय केलकै सारा लोक में समान रूप से अनुसूचित जाति लेल आरक्षण के व्यवस्था हेतै, बाकी व्यवस्था हेतै। छुआछूत अनटचेबिलिटी छै, कानून में अपराध छै, जे छुआछूत करत ओ जेल जायत। ई कानून बनल छै, कोनो वायदी बनल छै जे हम एम एल ए भेलहुँ हँ। कनि विस्तारिक बात छै, ओकरा चर्चा नहि करब। चर्चा एतबी करब जे समाज के संस्कृति के सब लोग के मजबूत करे के चाही। हमर सबके जे संस्कृति है तकर आदि पुरुष छथि महाकवि विद्यापति, और ओकर आदि पुरुष छथि एहि संस्कृति के जन्म भेलै। आइ जतेक लोक इलाका इलाका में संस्कृति छै ओ कमजोर भेल जाइ छै, ओहि संस्कृति के मजबूत करक छै, सब आपस में मिल के रहक छै, सबके मिले के रहि के मजबूती औतै। ताहि दुआरे विद्यापति समारोह में आइ सब बजेला, हमसब एलहुँ। बढ़िया बढ़िया कार्यक्रम के आयोजन अहाँ सब करू, ओकरा करू। अहाँ सबके हम शुभकामना दै छी। जहाँ तक हमरा विभागक बात है, कोनो नाबार्ड के जरूरत नहीं छै। हमर सरकार जकर मुख्यमंत्री छथि नीतीश कुमार आ उप मुख्यमंत्री छथि हमर नेता सुशील मोदी, तय केलनि हेँ कि 3 साल में, हाँ आब 3 साल बाकी छै, 5 साल में निर्णय रहे, हमरा सबके आब 3 साल में काज करके 2 साल बीत गेलै, ओहिमे हम हर घर के नल देबै, हर घर के नल के जल देबै। ओ जिम्मेदारी अहाँ समाज के धिया पुता के कंधा पर छै। हम अहाँके विश्वास दियाबै छी पहिले बिजली चाही तकर बाद कि हम अधिक से अधिक हर घर के नल दै के जो योजना चलि रहल छै, हम जहिए मंत्री भेलहुँ हम 10-20 टा जे मुख्य गाँव के चयन केलहुँ ताहिमे हमर इहो गाँव अइ। आबि कऽ हम आयल रही, संजोग से हम पीएचडी के मंत्री भऽ गेलहुँ। हमरा पिछला बेर तऽ बुझल नहि रहै हम पीएचडी के मंत्री है। हम तऽ ओहिना आयल रही एमएलसी भऽ कऽ विद्यापति पर्व में आयल रही, हमरा बुझलो नहि रहै जे एहिठाम बाकी बात होइ छै। तऽ ओहिमे हमसब आयल रही तऽ एहिठाम निर्णय हमर चीफ इंजीनियर आयल छलै, से पहिने चीफ इंजीनियर स्वयं एला है। एहिठाम तऽ जेई आबि कऽ डीपीआर बनबै छै, आ जजुआर गाँवमे आइ नहि, आइसँ 2 मास पहिने स्वयं चीफ इंजीनियर हमरा विभागके आबि कऽ नापि कऽ गेला है एहिठामसँ जे केना जल्दीसँ हम जलसँ नल देबै। आइयो गप भेल, हमसब अपने चिन्तित छी। टाइम बाउंड के करत? आ करबऽ लागब एक गोटे खदाइ जाइ छी, हम चीफ सेक्रेटरीके भेंट करबै आ मेमोरेंडम दऽ देबै, काल्हि बनि जेतै। बच्चो मेमोरेंडम दैत रहू। जे करऽ लागत तऽ किछु लोग लपकऽ के आदि है, लपकि लेब। प्रत्यामृत के भेंट करबै, काल्हिए बिजली दिया देब। रामसूरत राय 6 सालसँ लागल छै जे केना जजुआरमे औतै। लेकिन उठा दिए ई बात सबके। तैँ हमसब लागल छी। हमे विस्तार विस्तार विषयमे सब विषयांतर सब भऽ गेल, तैँ ओकर चर्चा नहि करैत जे सब अहाँ बात कहलहुँ हेँ ओ सब हमरा ध्यानमे अइ। हम आ चेतना समितिके अध्यक्ष जी हमरा संग एलहुँ हेँ। बैजू बाबू एहिठाम लम्बा समयसँ बैसल छथि आओर विद्यापति चेतना समिति जे छै तकर तऽ ओ कर्ता धर्ता छथि। राष्ट्रीय स्तर पर अन्तर्राष्ट्रीय मैथिली समारोह करै छथि आ ओ एतहि नहि करै छथि, गुवाहाटीमे करै छथि, ओ जनकपुरमे करै छथि, ओ विराटनगरमे करै छथि, बम्बई हमसब गेल रही करऽ लए। समग्र विद्यापति सेवा संस्थान चलबै छथि, जकर ओतऽ ब्रांच चलबै छै, तऽ ओ चलबैत रहै छथि, तऽ ओतऽ ओतऽ उपस्थित छथि। मिथिला मैथिलीके तऽ लगातार लड़ैवला योद्धा ओतऽ उपस्थित छथि। तैँ एकर इशू दोसर छै, एकर इशू सांस्कृतिक छै, एकर इशू दोसर इशू छै जे हमरा भाषा हमर संस्कृतिके विकास केना हुए, ओकर जे नाश भऽ रहल आइ हालत की छै। घर घरमे जतऽ जतऽ हमसब जायब, आब घरमे तिलकोर नहि भेटै छै, आब बगिया नहि भेटै छै, आब एहि घरमे आब अहाँके भेटऽ लगलैए चाउमिन। बियाहमे तऽ चाउमिन भेटै छै, ओ खराबो नहि छै, ओहो खाउ, लेकिन अपन संस्कृतिमे जे हमर बगिया रहै, हमर जे देलपिट्ठी रहै, ओ नष्ट नहि भऽ जाय, ओहो जिन्दा रहै। हमर खान पान विशिष्ट अइ, हमर रहन सहन विशिष्ट अइ, हमर पहिरन ओढ़न विशिष्ट अइ, ओहो जिन्दा रहै। बाहरक चीज नीक चीज सीखी, ओ खराबो नहि छै। एकर लड़ाइ लड़ै छै चेतना समिति। विवेकानंद झा जी आयल छथि। ई जे विद्यापति समारोह शुरू भेलै, अपना ओहिठाम तऽ रिवाजे नहि रहै जे अपनो एहनो काज हुए। विद्यापति गीत के अगर समय के बनायत? एहिठाम तऽ बड़का हीरो हीरोइनके लऽ आयत, ओकर कार्यक्रम करत। तऽ चेतना समिति शुरू केलक, तकर अध्यक्ष हमरा बीचमे बैसल छथि। तकर 64 बरससँ शुरू केलक, तकर नकल भेलै कलकत्ता, बम्बई, दिल्लीमे जे विद्यापतिक चर्चा कऽ कऽ हमहूँ सब अपना संस्कृतिक जागरण करब, संस्कृतिक रक्षा करब, संस्कृतिके चर्चा करब। सब मंच पर विराजमान छथि। तैँ एलहुँ अहाँ सब एते सुदूर गाँवमे ई करै छी। हमरा विवेकानंद जी हमसब गप करै छलहुँ, एकटा न्यू अलाइनमेंट नरेंद्र मोदी देलखिन हेँ जे एन एच सँ शुरू हेतै आ सीधे एहिठामसँ नेपालके बॉर्डर पर प्रगट करतै के टच करतै, जे जजुआरके बगल दऽ कऽ जेतै, ओकर काज चलि रहल। 527 सी ओकर नंबर छै जे एन एच बनतै। मझौल से चरौत के एकटा, मझौली से चरौत के एकटा अलाइनमेंट छै, जकर ओ जजुआर दऽ कऽ क्रॉस करतै। तऽ नरेंद्र मोदी तऽ एकेटा बात नहि करै छै। सिर्फ ओ अमेरिकामे जाके डंका नहि बजबै छै, सिर्फ ओ चीनमे जाके डंका नहि बजबै छै, जजुआरोके चिन्ता करै छै, बाबुओ बरहीके चिन्ता करै छै, कटरोके चिन्ता करै छै, सौंसे रोड कोना बनतै तकर चिन्ता। तेँ ओ समय आब बीत गेलै जे भाषण पर होइत रहै, आब काज पर वोट होत। ओ समय बीत गेलै जे जाति पर लोग वोट लै, एक दोसर के जाति से गरिया दे। अरे ई तऽ तऽ एहन राजनीति भेलै जे हम दक्षिण बिहारमे जे आइ फलाना समाज उठे, 50 आदमीके मारि दे, दोसर समाज उठे, 70 आदमीके मारि दे 10 दिन बाद। आब ओ जमाना खत्म भऽ गेलै। नरेंद्र मोदी कहै छै विश्वास विकास की राजनीति होगी, ओकर लड़ाइ चलि रहल छै। तैँ जे एते दिन धैर्य, तैँ नरेंद्र मोदी राजमे आओर एक आध सालक धैर्य सारा चीज औतै, ई हम भरोस दिअबै छी। एहि बातक संग बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय मिथिला, जय जजुआर गाम।